TWR के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। भजन 23 सँ लऽ कऽ भजन 25 धरि आजुक दिन हमरा सब देखब। भजन 23 एकटा बड प्रसिद्ध भजन अछि, मुदा एहि भजनक महत्व बुझबाक लेल 22म भजनक दिस कने हमरा सबके जाय पड़त, किएक तऽ एहि दुनू भजनक सम्बन्ध बड अटूट आ बड प्रगाढ़ अछि। एहि भजनक ई जोड़ऽवला भजन कहल जाइत अछि। ओ सब भजन 22 आ 23 आर भजन 24 एहि भजनक अर्थात एहि तीनों भजनक वह बातक बताबैत अछि कि प्रभु यीशु मसीह मनुख जातिक एकटा नीक चरवाहा छथि। भजनकार कहैत छथि कि हुनकासँ नीक आर केओ नीक चरवाहा नहि भऽ सकैत अछि। ई तीनों भजन हमर प्रभु यीशु मसीह के एकटा ई तस्वीरक प्रस्तुत करैत अछि। भजन 22 में नीक चरवाहा छथि प्रभु यीशु मसीह स्वयं एहि बातक प्रकट एहि बातक अभिव्यक्ति ओ देने रहथि। ओ कहैत छथि जे हम नीक चरवाहा थिकहुँ हेँ आ हमरासँ नीक आर दोसर केओ चरवाहा नहि भऽ सकैत अछि। अपन भेड़ाक लेल जे अपन प्राण दैत छथि हुनकासँ नीक चरवाहा आर के भऽ सकैछ। हमरा सब जहन यूहन्ना के रचल सुसमाचारक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ ओहि कालमे एहि पदक हमरा लोकनि देखने छी। यूहन्ना के रचल सुसमाचार तकर 10 अध्याय आ तकर 11 पदमे एहि बातक उल्लेख सेहो भेटैत अछि। एहि तरहक विचार इब्रानियोक पोथीमे सेहो हमरा लोकनि देखैत छी। ओ महान चरवाहा लागैत छथि। भेड़ा हुनक शोणितसँ कतेक नीकसँ प्रसिद्ध होइत छथिन, अर्थात शान्ति पाबैत छथिन। आ शान्तिक परमेश्वरक बात उठैत अछि, ओ थिकाह हमर प्रभु यीशु मसीह, किएक तऽ हुनका शान्ति के अपार महान राजकुमारक संज्ञा देवल गेल अछि। जहन अहाँ यशायाक पोथीक देखबैक तऽ पायब कि हुनका ओतऽ यीशु मसीह के महान शान्तिक राजकुमार कहल गेल छनि। सोझ गप में शान्तिक राजकुमार कहल गेल छनि। अपन एहि प्रकाष्ठा पर बैस कऽ अहाँ ओहि बातक पक्का नीक रीतिसँ देख सकैत छी। अपन शोणितक द्वारा ओ प्रभु यीशु मसीह में अपन समस्त बातक पूरा कऽ दैत छथि। इब्रानियोक पोथी तकर 13 अध्याय तकर 20 पदसँ लऽ कऽ 21 पदमे एहि बातक उल्लेख मिलैत अछि। जहन शान्तिदाता परमेश्वर जे हमर प्रभु यीशुक जे भेड़ाक महान रखवाला छथि सनातन बाचाक शोणितक गुणसँ औछाँसँ मारल गेलाह आ हुनके जिम्मासँ हमरा लोकनि एहि बातक पाबैत छी। अहाँक प्रत्येक नीक बातमे सिद्ध कऽ देक जाहिसँ अहाँ हुनक इच्छाके पूरा करू आ जे किछु हुनक नीक लागैत छनि तकरा यीशु मसीहक द्वारा हमरा सभक उत्पन्न करैके हुनक स्तुति युगानुग होइत रहैक। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी इब्रानियोक पोथी तकर 13 अध्याय 20 आ 21 पदमे। आ तकरा बाद ओतऽ एकटा शब्द आबैत अछि, आमीन। हमरा संगे अहाँ एहि पोथीके शब्दक देखियौक, अहाँक प्रत्येक नीक बातमे सिद्ध कऽ देक जाहिसँ अहाँ हुनक इच्छाके पूरा करू आ जे किछु हुनका नीक लागैत छनि तकरा यीशु मसीहके द्वारा हमरामे उत्पन्न करिक। हुनक स्तुति जुगानुजुग होइत रहैक। आमीन। ई छल पद 21, अर्थात भजन 23 हुनका महान चरवाहाक रूपमे प्रस्तुत करैत अछि। आ हमरा एहि बातक बताबऽमे एको रत्ती हिचकिचाहट नहि अछि कि हुनकासँ नीक, हुनकासँ पैघ, हुनकासँ महान आ हुनकासँ बेसी प्रेम करयवला मनुख जातिसँ आओर केओ छथि। हमरा सब हुनका एहि रूपमे देखैत छी कि ओ हमरा सभक कतेक नीक रीतिसँ चरबाहित छथि, अर्थात कतेक नीक रीतिसँ ओ हमरा सभक चरबाही करैत छथि। परमेश्वर महान महान बातक हमरा सभक जिंदगीमे कऽ देने छथि। इएह बातक लेल एहिठाम भजनकार साहेब कहैत छथिन। पहिल पत्रसक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 4 पद सेहो एहि तरहक व्यक्ति करैत अछि। अब एहि बातक एहि तरह राखल जा सकैछ। भजन 22 में हमरा सब क्रूसक देखैत छी और भजन 23 में चरवाहाक छायाक हमरा लोकनि देखैत छी। चरवाहाक छाया अर्थात हमरा सभक जे चरवाहा थिकाह हुनक सायामे हमरा लोकनि रहैत छी। राजाक मुकुट हमरा लोकनि देखलहुँ हँ भजन 22 में यीशु मसीह उद्धारकर्ताक रूपमे ओहिठाम छथि। भजन 23 में आरंभक दिस संतोष प्रदान कऽ रहल छथि, अर्थात भजन 24 में ओ रखवाली करऽवला देखाइ पड़ैत छथि आ भजन 22 में ओ नेव राखऽवला दिखाई पड़ैत छथि। भजन 23 में ओ आगाँ बढ़ाबऽवला अर्थात अपन बातक आगाँ लऽ जाकऽ देखाबऽवला बनैत छथि। भजन 24 में ओ महान आशाक इजोत लागैत छथि। भजन 22 में ओ मारैवला अर्थात जियाबैवला दुनू दिखाई पड़ैत छथि। भजन 23 में ओ जीवित भऽ जाइत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि 22 आ 23 आ 24 ई तीनों भजन कतेक नीक रीतिसँ एक दोसरसँ जुटल अछि। आ भजन 24 में ओ आबि रहल छथि तकरो विषयमे हमरा लोकनि देखबैक। भजन 22 भूतकालक विषयमे कथा करैत अछि तऽ भजन 23 वर्तमान कालक विषयमे कहैत अछि आ भजन 24 भविष्यक विषयमे बाजैत छथि। भजन 22 में ओ अपन प्राणक दैत छथि अपना भेड़ाक लेल आ भजन 23 में ओ अपन प्यार भेड़ाक लेल राखैत छथि आ भजन 24 में ओ हमरा सभक इजोत दैत छथि। आ जहन ओ औताह तहन एहिठाम हमरा सब प्रभु यीशु मसीहके महान 3 स्वरूपक देखबेके आ हमरा सब भजन 23 ऊपर ध्यान केंद्रित करब। ई बड प्रसिद्ध भजन अछि। ई तऽ परमेश्वरक वचनक महानताक दिस लऽ जाइत अछि। अहाँ भजन 23 में आबि कऽ हुनका नीक चरवाहाक रूपमे देखैत छी। तैं हुनका एहिठाम बहुत लोग दिव्य चरवाहा के संज्ञा देने छथिन। प्रभु हमर चरवाहा थिकाह, हमरा किछु घटी नहि होइत। ओ हमरा हरा हरा जगहमे लऽ जेताह आ चराइमे सेहो लऽ जेताह। ओ हमरा सभक सुखदायी जलक झरनाक लग लऽ जेताह। एहि बातक अहाँ एहिठाम 1 आ 2 पदमे देख सकैत छी आ तकर सत्यापन कऽ सकैत छी। अहाँ ध्यान दियौक, ओ अहाँक चरवाहा थिकाह। पहिल पदमे एहि बातक कहल गेल अछि। ओ अपना आपके एहि रीतिसँ बताबैत छथि जे यीशु हमर के थिकाह, अर्थात मनुख जातिक लेल यीशु के छथि। महाप्रवर्तकक रूपमे ओ हमरा सभक सन्मुखमे ठाढ़ छथि। तकरा बादमे हमरा लोकनि देखैत छी कि चरवाहाक मन पवित्र कतेक रहैत अछि। ओ हमरा जीमे जी लऽ आनैत छथि। धर्मक बाटमे ओ अपना नामक निमित्त हमर अगुवाई करैत छथि, किएक तऽ हम अन्हारसँ झील तराई दऽ कऽ चलि जाइत छी तैयो हम हानिसँ नहि डेराइत छी, किएक तऽ अहाँ हमरा सङ्गे रहैत छी। अहाँके सोटा आओर अहाँके लाठीसँ हमरा शान्ति भेटैत अछि। एहि तरह भजन 23 के 3 आ 4 पद एहिठाम बताबैत अछि कि हम केतबो अन्हारसँ भरल तराई दऽ कऽ जायब तैयो हमरा डर नहि हैत, किएक तऽ अहाँ हमरा सङ्गे रहैत छी। आब स्पष्ट भऽ गेल होइत कि किएक एहिठाम यीशु मसीहके बतायल गेल छनि ओ हमरा सभक नीक चरवाहा। हम नहि डेरायब, ओ अपन कथाके एहिठाम बाजैत छथि। अर्थात अन्हारमे चलैत कालमे अन्हार शब्द दुःखके एहिठाम परिचायक थिक। एहिठाम बतायल गेल अछि कि हमरा जिंदगीमे अखन अन्हार अछि, दुःख अछि, मुदा एहि दुःखक कालमे हम अपन प्रभुसँ अलग नहि होइब। अहाँ हमर सताबऽवलाके सन्मुखमे मेज बिछाबैत छी, अहाँ हमर माथा पर तेल मललहुँ हेँ, हमर कटोरा उमड़ि रहल अछि। निश्चय भलाई आ करुणा जिंदगी भरि हमरा संगे बनल रहतीक और हम प्रभुक धाम में सैद घड़ी वास करैत रहब। एहि तरह हमरा लोकनि 5 आ 6 पद में परमेश्वरक ओहि महान बाचाक देखैत छी जे मनुख जातिक एक महान चरवाहाक रूप में एहिठाम झलकैत छथि भजन 23 में। एहि रीतिसँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि कुल मिलाकऽ भजनक पोथीमे 150टा भजन छैक, मुदा ओहि 150 भजनमे भजन 23क बहुत महत्व छैक। बहुत लोग एहि भजनक कंठस्थ कऽ कऽ सेहो राखने छथि आ इएह भजन अहाँक महिमाक अपन कथाक बनाबैत अछि। किनक महिमाक? तऽ परमेश्वरक महिमाक। ओ अहाँक नीक चरवाहा थिकाह। ओ प्रभु यीशु मसीहक चरवाहाक गुणक विषयमे एहिठाम बाजैत अछि। प्रभु यीशु मसीह हमरा सभक मुख्य चरवाहा सेहो छथि। ई भजन हमरा लोकनि देखैत छी कि मनुख जातिके परमेश्वरक नजदीकमे आनैमे बहुत मदद करैत अछि। बहुत भजनकार सब कहैत छथि कि हम तऽ जिन्दगीमे बहुत भजन लिखलहुँ हेँ, हम आजुक परिप्रेक्ष्यमे कथा कऽ रहलहुँ हेँ, मुदा जाहि रीतिसँ दाऊद एहि भजनक लिखने छथि हमरा बुते कहियो नहि भऽ सकै छै। आर दाऊद समस्त इसराइली परमेश्वरक सन्मुख तन मनसँ गीत गाबैत और बिना सारंगी डफ और झाँझ और तुरही बजाबैत रहैत। एहि बातक अहाँ पहिल इतिहासक पोथी तकर 1 अध्याय के 8 पद में देखलहुँ हेँ। अर्थात दाऊद खूब नीक रीतिसँ अपन प्रभुक संगे जुड़ल छथि। एहि भजनक 2 प्रभागमे बाँटल जा सकैछ। राजाक लोक जे हुनका संगे छलाह यरूशलेममे, अर्थात हुनका संगे जे यरूशलेममे प्रवेश केने रहथि, पहिल पदमे अहाँ एहि बातक देखैत छी। आ तकरा बाद पहिल इतिहासक पोथी तकर 1 अध्याय तकर 6 पदमे सेहो एहि बातक बतायल गेल अछि। आ राजा आबि रहल छथि अपन राजाक स्थापन करबाक हेतु। एहि पोथीमे अहाँ देखलहुँ हेँ 7 अध्याय के 10 पदमे, अर्थात पहिल राजाक पोथीमे अहाँ देख सकैत छी कि दाऊदक कालमे ई भजन बड प्रसिद्ध आ बा प्रसिद्धि पाबि गेल रहैक। तहन दोसर भाग थिक महिमा भय राज, अर्थात प्रभुक महिमासँ भरल राज। धरती आ जे किछु ओहिमे अछि ओ परमेश्वरेके छनि। दुनिया आ ओहिमे निवास करऽवला, किएक तऽ वएह हुनक नेवक समुद्रक ऊपरमे दृढ़ कऽ देने छनि वा दृढ़ कऽ कऽ राखने छनि आर नाथमे दऽ कऽ हुनका सभक स्थिर कऽ देने छनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी एहि बातक एहिठाम 1 आ 2 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक, किएक तऽ वएह हुनक नेवक समुद्रक ऊपर दृढ़ कऽ कऽ राखने छथि और महानदक स्थिर कऽ देने छथि, अर्थात महानदक ऊपर स्थिर कऽ देने छथि। धरती तऽ परमेश्वरक छनि। दाऊद पुनः परमेश्वरक एकटा सृष्टिकर्ताक रूपमे एहिठाम देखैत छथि। अर्थात ओ देखैत छथि कि अतेक पैघ दुनिया बनाबऽवला परमेश्वर, जाहि दुनियाके एखनो धरि वैज्ञानिक सब पता नहि लगा सकने छथि कि दुनिया कतेक पैघ छैक, तहन किएक नहि प्रभुक बड़ाई कयल जाय। दाऊद एहिठाम स्पष्टताक साथ एहि बातक बाजि रहल छथिन। उत्पत्तिक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 9-10 पद एहि विषय पर सेहो आरम्भिक कथा आ आरम्भिक बखान दैत अछि। मृत्युक बाद एहिठाम जिंदगीक कथा भऽ रहल अछि आ ई बात प्रभु यीशुक जी उठबाक दिस इशारा करैत अछि। प्रभु पहाड़ पर चढ़ि गेल सकैत अछि आर ओ हुनक पवित्र स्थानमे ठाढ़ भऽ सकैत छथि। अर्थात जँ अहाँ देखबै तऽ अहाँ पायब कि प्रभुक पहाड़ पर के चढ़ि सकैत छथि और के हुनक पवित्र स्थानमे ठाढ़ भऽ सकैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देखियौ 24 भजनक 3 पदमे, आ हुनक पवित्र स्थान पर के ठाढ़ होताह, एहि बातक उत्तर दोसर पदमे अर्थात आगूक पदमे हमरा लोकनि देखैत छी। देखियौ पद 4 क, जिनक काज निर्दोष और जिनक हृदय शुद्ध छनि आ जे अपन मनक व्यर्थ बातक दिस नहि लगौने छथि आ नहि कपटसँ शपथ खेने छथि। अर्थात हुनक पहाड़ पर वएह रहते जिनकामे ई सबटा गुण रहतैक। अर्थात भजन 23 के एहिठाम हमरा लोकनि देखै छी एहिमे घुसि कऽ एकटा बात कहैत अछि। हमरा लोकनि एखन भजन 24 के देख रहलहुँ हेँ, तकर 3 आ तकर 4 पदक हम पढ़लहुँ अहाँके सन्मुखमे। अर्थात परमेश्वर सच्चाई के पुजारी छथि। जे केओ सच्चाई के साथ परमेश्वरक लगमे आबैत छथि प्रभु हुनक आदर करैत छनि। अर्थात अहाँक आदर प्रभु करताह, एहिसँ पैघ आर की बात भऽ सकैछ, जे हमर उद्धारकर्ता मुक्तिदाता छथि। ओ बड विश्वासयोग्य छथि, एहिमे कोनो संदेह नहि थिक। ओ प्रभुक दिससँ आशीष पौताह और अपन उद्धार करऽवला परमेश्वरक दिससँ धर्मी ठहरावल जेता। एहने लोक हुनक खोजनिहार छथि, अर्थात हुनक खोज करऽवला छथि। ओ अहाँक दर्शनक खोजी याकूबक वंशी छथि। तकरा बादमे एकटा शब्द आबैत अछि सेला, जकर अर्थ होइत अछि कि अहाँ चुपचाप भऽ कऽ परमेश्वरक वचनक अध्ययन करू आ हुनक आज्ञाके मानू। एहि बातक अहाँ एहिठाम 5 आ 6 पदमे देखलहुँ हेँ। आब एहिठाम विजय कराबऽवला यरूशलेममे प्रवेशक चिन्ह अछि, अर्थात एहि तस्वीरक अहाँ प्रस्तुत रूपे देख सकैत छी। हे केबाड़ सब, अपन माथाके ऊँच करू, हे सनसनावे द्वार ऊँच भऽ जाउ, किएक तऽ प्रतापी राजा प्रवेश कऽ रहल छथि। एहि बातक अहाँ 7 पदमे देखैत छी। तहन आउ हमरा सङ्गे 7 पदक देखियौक। ओ कहैत छथि कि हे केबाड़ सब, अपन माथाके ऊँच करू, हे सनातनक द्वार ऊँच भऽ जाउ, किएक तऽ प्रतापी राजा प्रवेश करताह। एहि बातक अहाँ एहिठाम 7 पदमे देखैत छी। एक शोर, अर्थात एकटा एहन शोर जे प्रभुक दिससँ आबैत अछि, अहाँक कानमे आयत। अहाँक कान ओहि शोरसँ अचंभित भऽ जायत, मुदा अहाँक हृदय शान्तिमे रहत, किएक तऽ प्रभु अहाँक संगे छथि, जे उचित उत्तर दिअवला छथि। ओ महाप्रतापी राजा के थिकाह। ओ परमेश्वर जे सामर्थी आ पराक्रमी छथि, परमेश्वर जे युद्धमे पराक्रमी छथि। हे फाटक सब, अपन माथाके ऊँच करू, हे सनातनक द्वार अहूँ सुलझि जाउ, किएक तऽ प्रतापी राजा प्रवेश कऽ रहल छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 8-9 पदमे देखैत छी। आब अहूँ हमरा संगे देखियौ पद 9 के। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, हे फाटक सब, अपन अपन माथाके ऊँच करू, हे सनातनक द्वार अहूँ सुलझि जाउ, किएक तऽ प्रतापी राजा प्रवेश कऽ रहल छथि। फाटक परसँ हुनक शोर आबि रहल अछि, महिमाक राजा के थिकाह, आ अपन माथाके के बता सकैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ई सबटा बात प्रभु यीशु मसीहक दिस इशारा करैत अछि कि प्रभु यीशु मसीह जेरूशलेममे प्रवेश कऽ रहल छथि। ओ प्रतापी राजा के थिकाह। हे सेनाक प्रभु, अहाँसँ बढ़ि कऽ आ दोसर केओ प्रतापी नहि भऽ सकैत छथि। भजनक पोथी एहिठाम हमरा लोकनि 24 अध्यायके 10 पदमे एहि बातक देखलहुँ हेँ। अब एहिठाम एहि बातक तस्वीर प्रस्तुत कयल गेल अछि जे एक प्रभु जे स्वर्गमे छथि, अर्थात ओ प्रभु जे हमरा सभक लग स्वर्गमे जाकऽ बैसल छथि पिताक दहिना कातमे, आ दोसर तस्वीर अछि जे यरूशलेममे प्रभु यीशु मसीहके प्रवेश भऽ रहल छनि। अर्थात प्रतीकात्मक रूपे, स्वाभाविक रूपे जँ हमरा लोकनि देखबै तऽ पायब कि दुनू ठाम प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल विराजमान छथि, महिमाक लेल याचना। अर्थात अहाँ 25 भजनक बाजि सकैत छी कि एकटा महिमाक लेल ई याचना अछि। भजन 25 एकटा नव विषयक दिस हमरा सभक बताबैत अछि वा लऽ जाइत अछि। अर्थात एहिठाम 15 भजनक एकटा नव कढ़ीक आरम्भ कऽ दैत अछि। 25 पदमे हमरा लोकनि देखैत छी कि एहि भजनमे परमेश्वरक ओहि बातक ओहि आख्यानक विषयमे भजनकार कहैत छथि जाहि विषयमे इसराइली सभक ओहि कालमे बुझबाक रहनि। मुदा इसराइली सब कोनो तकनीकी कारणे वा अपन विश्वासक कमजोरीके कारणे एहि बातक नहि बुझने रहथि। विद्वान मानैत छथि कि ओ सब एहि बातक अपन विश्वासक कारणे नहि बुझि सकने रहथि, किएक तऽ कोनो कोनो अवस्थामे कोनो कोनो कालमे हुनका सभक आत्मिक जिंदगी बड कमजोर भऽ जाइत रहनि। यह बात आजुओक परिप्रेक्ष्यमे अछि। मुदा भजन 25 सब कालक अर्थात संतक शांति प्रदान करैत अछि। अर्थात भजन 25 समस्त कालक संतक लेल अछि। एहिमे समस्त कालक संत शांति प्राप्त करैत छथि, शांति पाबैत छथि। हे प्रभु, हम अपन मनक अहाँक दिस उठाबैत छी। हे हमर परमेश्वर, हमर अहीं पर भरोसा रहैत अछि। हमरा लज्जित नहि हुअ दिअ, हमर शत्रु हमरा ऊपर जय जयकार नहि कऽ पाबिक। एहि बातक अहाँ एहिठाम 1 और 2 पद में देखै छी। ई प्रार्थना दाऊदक अपन प्रभुक ऊपर आस्थाक अपन भरोसाक अभिव्यक्तिकरण अछि। जहन दाऊद एहि भजनक एहि तरहसँ कहैत छथि तहन ई पता लागैत अछि कि हुनका अपन प्रभुक ऊपर कतेक भरोसा रहनि। ओ कहैत छथि कि दुखक कालमे अहीं हमरा प्रतापी बना सकलहुँ हैं, अहीं हमरा विजयी बना सकलहुँ हैं। आ ई बात हमरो सभक लेल उचित अछि जे ओ अहाँक प्रति आस्था अभिव्यक्त कऽ रहल छथि आ यैह अहाँक करबाक अछि, वरन् जतेक लोक अहाँक बाट जोहैत छथि ओहिमे सँ एको लज्जित नहि होताह, मुदा जे अकारण विश्वासघाती छथि वएह लज्जित होताह। एहि बातक अहाँ एहिठाम 3 पदमे देखै छी। भजन भेल 25। अहाँ एहि पदक एक बेर हमरा संगे अहूँ देखियौक। परञ्च जतेक लोक अहाँक बाट जोहैत छथि ओहिमे सँ केओ लज्जित नहि होताह, मुदा जे अकारणे विश्वासघाती छथि वएह लज्जित होताह। और अब दाऊदक याचनात्मक दलीलक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी पद 4 में। ओ एहि तरह कहैत छथि, पद 4 के देखियौ हमरा संगे, हे प्रभु अपन बाटक हमरा देखाउ, अपन बाटक हमरा बता दिअ। एहिठाम दाऊद बड विनम्र भऽ कऽ प्रभुसँ प्रार्थना करैत छथि आ कहैत छथि कि हे प्रभु हमर बाटक देखाउ, हे प्रभु अपन बाटक हमरा बता दिअ, किएक तऽ हमरा मिलाबऽवला, हमरा प्रसिद्ध कराबऽवला, हमरा ज्ञान दिअवला आर दोसर केओ नहि, हमरा तऽ हमर प्रभुए छथि। तहन हमरा सब एहिठाम देखैत छी कि परमेश्वरक बाटक दिस के जा सकै छै जे हुनका लग एहि तरहसँ रहैत छै जे कहियो परमेश्वरक वचनक प्रचारमे वा हुनका ऊपर विश्वासमे कोनो तरह निर्लजता स्वयंमे अनुभूति नहि कऽ रहल छथि। अर्थात निर्लजताक अनुभूति अहाँके परमेश्वरकसँ अलग कऽ सकैत अछि। जँ अहाँ निर्लज जकाँ प्रभुक वचनक प्रचार करैत छी तऽ बड्ड नीक, आ जँ लजा कऽ अहाँ एहि बातक कऽ रहलहुँ हेँ तऽ नीक नहि लागैत अछि। नीति वचनक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 1-2 पद सेहो एहि बातक अभिव्यक्तिकरण करैत अछि। एहन बाट अछि जे मनुखके नीक देखाय पड़ैत अछि, मुदा तकर अन्तमे मृत्युए मिलैत छनि। एहि बातक हमरा सब एहिठाम देखैत छी नीति वचनक पोथी तकर 14 अध्याय तकर 1-2 पदमे। ई कतेक नीक कथा अछि कि कोनो कोनो बातक हमरा लोकनि बुझैत छी जे बड नीक अछि, मुदा यैह बात हमरा सभक प्रभुसँ अलग कऽ दैत अछि। किएक तऽ अहाँ हमर उद्धार करऽवला परमेश्वर थिकहुँ हेँ, हम दिन भरि अहाँक बाट दऽ कऽ जोहैत रहब। ओ कहैत छथि कि अहाँ हमर उद्धार करऽवला प्रभु थिकहुँ हेँ, हम दिन भरि अहीँक बाट दऽ कऽ जोहैत रही। एहि बातक एहिठाम ओ कहैत छथि। तहना हमरा संगे अहूँ देखियौ भजन 25-5 पदके, किएक तऽ अहाँ हमर उद्धार करऽवला परमेश्वर थिकहुँ, हम दिन भरि अहीँक बाट दऽ कऽ जोहैत रही। भजनकार एहिठाम प्रभुसँ अपन बाट देबाक इच्छा जाहिर करैत छथि कि हे प्रभु अपन बाटक अहाँ देखाउ, हे प्रभु अहाँ अपन बाटक हमरा बताउ, जाहिसँ प्रभु ओहि दऽ कऽ हम जाइ आ ओहिमे रहि कऽ ओहि बाटक जोहि कऽ अहाँके देखबाक असरा हमर नजर राखैके। जँ अहाँके नजरि प्रभुक दिस, प्रभुक शिक्षाक दिस परिलक्षित भऽ गेल अछि तऽ एहि बातक अहाँ बड नीक रीतिसँ ओहिठाम बुझि सकलहुँ हेँ। आगाँ हमरा लोकनि एहि तरह देखैत छी, हे प्रभु अपन दयाके और अपन करुणाके अपन काजक स्मरण करू, किएक तऽ ओ तऽ अनन्त कालसँ होइत रहल अछि। एहिठाम दाऊद प्रभुक ओहि काजक बता रहल छथि कि जहियासँ परमेश्वर मनुख जातिके सृष्टि कयने छथि तहिएसँ पिता परमेश्वर अपन सृष्टि पर दया राखैत छथि। अर्थात हुनक दयामे कोनो तरहक कमी नहि छनि, मुदा हमरे सब कोनो ने कोनो कारणे प्रभुसँ अलग भऽ जाइत छी, तैँ हुनक दयासँ हमरा सब अलग रहैत छी। मुदा दोख प्रभुक लगाबैत छियनि, किएक तऽ ई काज करऽमे हमरा सभक एको रत्ती एम्हर ओम्हर जायके मोन नहि करैत अछि। प्रभुमे अहाँ बनल रहू, यैह हम अहाँसँ बाजब। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।